आदरणीय दर्शकवृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। अखन चुनावके लहर चलि रहल छै। फागुन 21 गते चुनाव होबऽ जा रहल छै। नेता सब या कही उम्मीदवार सब बहुत व्यस्त छै। अखन घर दुहारि कार्यक्रममे ओ सब व्यस्त रहल छै। एहि क्रममे आइ एक गोटे नेपाली कांग्रेसके नेता, ओना तऽ ओ उम्मीदवार नहि छथि, लेकिन नेपाली कांग्रेसमे लम्बा समय अपन जीवन व्यतीत केने छै। 2035 सालसँ निरन्तर नेपाली कांग्रेसमे आबद्ध छै, या कही 2035 सालमे नेवी संघ रहै, ताहिके बाद तरुण दल, ताहिके बाद नेपाली कांग्रेस। एहि हिसाबसँ कही तऽ 46 वर्ष अपन जीवनके नेपाली कांग्रेसमे बिता चुकल छै, लेकिन गुमनामके अवस्थामे एखनो ओ छथि। या कही जाहि हिसाबसँ हुनका हुनक योगदानके कदर होबऽके चाही, कतहु ने कतहु पार्टी नहि केलकै कि सेहो देखल जाइ छै। आइ एहने एक गोटे नेता छै नेपाली कांग्रेसके, प्रफुल्ल घिमिरे। आइ हुनकासँ बातचीत करऽ जा रहल छी। ओ अखन अतिथिके रूपमे स्टूडियोमे आयल छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद, नमस्कार सबके। अपने नेपाली कांग्रेसमे लम्बा समय बितौलियै। हम एकटा शब्द प्रयोग केलियै गुमनाम। ओना तऽ बड़का पार्टीमे बहुत एहन नेता सब हेतै जे लम्बा समय ओहि पार्टीके लेल काज केलाके बावजूदो जे उचित ठाँव होइ छै ने, ठाँव नहि पौने होइ से देखल गेलैए। आ किछे व्यक्तिके हाली मुहाली रहल सेहो देखल गेलैए। ई अहाँके नेपाली कांग्रेसमे मात्र नहि, नेकपा एमालोमे सेहो इएह बात छै, माओवादीमे सेहो पछिला समयमे आयल माओवादीमे सेहो इएह बात छै। तऽ नेपाली राजनीतिमे ई चीज जे देखल जाइ छै ने, एकरा अपने कोन रूपमे लऽ रहल छै? देखू, राजनीतिकमे जे सिद्धान्त आदर्श प्रति प्रतिबद्ध भऽ कऽ जे शुरूमे जे आन्दोलनके क्रममे जे विचार उत्पत्ति भऽ कऽ जे लोक करै छै, ओहिमे पदमे जाइ वा पदसँ ओहिसँ काल्हिखिना ओहिसँ उपलब्धि होइ कऽ कऽ कोनो भी आन्दोलन कोनो भी क्रान्तिमे लोक नहि लागल। जहाँ तक देखल जाय नेपाली कांग्रेसमे एक से एक वीर योद्धा सब छै, जेकि धनुषके सन्दर्भमे देखल जाय दुर्गानन्द झा, अरविन्द ठाकुर, अहाँके एगो वैचारिक सिद्धान्तके हिसाब किताबसँ राजा महेन्द्र पर बम प्रहार कऽ कऽ फाँसी हँसैत हँसैत झुलि गेलै। एगो यदि निवेदन क्षमाके यदि दऽ देल जैतै तऽ दुर्गानन्द झाके जीवन आजीवन कारावासमे रूपान्तरण भऽ सकै छै। यही लऽ कऽ बहुते क्रान्तिके दरमियानमे जे उद्देश्य लऽ कऽ लोक चलै छै, ओकरा काल्हि खिना सत्ता प्राप्तिके वा अवसर प्राप्तिके भावनासँ जागृत भऽ कऽ ओ आन्दोलनमे सहभागी नहि भेल रहै छै। लेकिन नेपालके परिवेशमे यदि देखल जाय तऽ हरेक आन्दोलनके बावजूद जे करऽवला लोकसभ छै, जे सिद्धान्त जिस लोकसभ छै, ओ पार्टीके जे मूल प्रभावमे आबि कऽ अगाडि बढ़ऽके चाही से किनारा लागैत छै गेल छै। अपने तखनते के लिए हरेक पार्टीके वास्तवमे विशेष कऽ बड़का पार्टी। बड़का पार्टी नहि, छोटको पार्टी, मधेसियो पार्टी सबके हम सुन देखलियै ओते आंदोलन भेल, ओते अगाडि भेल, सब संगठन के संरचना से जे काल्हि तक नेतृत्वदायी छोटका भूमिका पार्टी में ई आरोप लगै छै कि व्यक्ति केंद्रित भऽ गेलै, एक दू गोटे के सँ चलै छै पार्टी, से लगै छै आरोप। आ बड़का पार्टी में किछु संख्या बेसी मात्रे छै, बेसी भऽ जाइ संख्या छै। बेसी छै। हँ। अब रहि गेल बड़का पार्टीमे चलाबऽके नीति विधि विधान जे रहै छै, ओ विधि विधानके अन्तर्गतमे नियमावलीके अन्तर्गतमे जे निर्दिष्ट रहै छै, ओहि तरीकासँ यदि सङ्गठन सब यदि सञ्चालन हुए लागे, विधि विधानके अन्तर्गत यदि सञ्चालन हुअ लागे तऽ अवसर पाबऽवला ओहि माध्यमसँ पाबि सकै छै। लेकिन नेताके वर्चस्वके कारण कुछ समस्या सब पार्टी सबमे देखल गेलियै, हरेक पार्टी सबमे देखल गेलियै, चाहे कांग्रेस हुए, चाहे एमाले हुए, चाहे माओवादी हुए। अब अहाँके पार्टीके बात कयल जाय, अहीँके विषयमे बात कयल जाय तऽ प्रफुल्ल घिमिरे नेपाली कांग्रेसके एकटा कैडर जे लम्बा समय अपन जीवनके एहि पार्टीमे योगदान देलकै, लेकिन एतेक योगदान देलाके बाद ओ जाहि हिसाबसँ जे ठाँव मिलऽके चाही, जगह मिलऽके चाही, तऽ ओ नहि मिलल। एकटा तऽ भेलै कि मिलऽके चाही, अपने प्रयास नहि केलियै कि दोसर प्रयास कयलाके बावजूदो एकटा विभेद जे कहै छै ने, पार्टी भीतरमे विभेद होइ छै ने, तऽ ओ विभेदके शिकार अपन बनैत रहि गेलियै कि एकरा अपने कोन रूपमे देख रहल छी? बहुत गहन प्रश्न अपने कहि देलियै। अभीके परिवेशमे जवाब संदर्भ होते नहीं होते। अपन देखिए, वास्तव में नेपाली कांग्रेस के या ओहि के लेल अपने उपयुक्त नहीं छी कि उपयुक्त आगा बढ़ऽ के लेल भऽ सकै छै, भऽ सकै छलै जे हरेक कैडर नेपाली कांग्रेस के जे छै ओकर पासमे क्षमता और सामर्थ्य करऽ वा नेतृत्वदायी भूमिका करऽ के हरेक नेपाली कांग्रेस के कार्यकर्ता के पासमे सामर्थ्य रहै छै, लेकिन अवस्था परिस्थिति अनुसार ओकरा अवसर प्राप्त भेलै कि नहि भेलै। संगठनात्मक संरचना के हिसाब किताब से ओकरा मतलब जे सिफारिश वा अवसर प्रदान होबऽ के चाही से भेलै कि नहि भेलै। लेकिन हरेक पार्टीमे अहाँके त्रुटि सब छै, नेतामुखी त्रुटि छै, अवसरवादी के हिसाब किताब जे छै, अहाँके समूहगत राजनीतिके हिसाब किताबके छै, बोलबाला छै, बहुत किसिमके प्रावधान से लोकके अवसर प्राप्त होइ छै। अभी जे मतलब छै नेपाली कांग्रेसके भीतर अहाँके विधि विधानके हिसाब किताब से, नीति नियमके हिसाब किताब से कुछ त्रुटि सब छलियै, जे त्रुटिके कारण से नेपाली कांग्रेसके भीतर बहुत कार्यकर्ता सबके आक्रोश छलियै। और वास्तवमे नेपालमे नेपाली कांग्रेस जे 2007 साल से जे क्रांति कऽ के आयल छलियै, जे नेतृत्वदायी भूमिका हरेक आंदोलनके कऽ के आयल छलियै, विगतमे कुछ समयमे नेपाली कांग्रेसमे कुछ विकृति विसंगति सब देखा पड़लै, जाहिके कारण से नेपाली कांग्रेसके भीतर अहाँके विशेष महाधिवेशनके माध्यम से नया नेतृत्व परिवर्तन भऽ के आयल। आब आइके डेटमे कहल जाय तऽ अहाँ महाधिवेशन समितिके सदस्य छी। महासमिति छी, महाधिवेशन विशेष महाधिवेशन समितिके जे अभी हम धनुषा क्षेत्र नंबर 3 में, धनुषा क्षेत्र नंबर 3 से हम तऽ अहाँके पहिचान एना कखन हाँ विशेष देखल जा सकै। विशेष महाधिवेशन पक्षधर छी हम सुन, गगनके सपोर्टमे छलियै हम सुन, मतलब गेल छलियै काठमाण्डूमे, ओहि हिसाबसँ हम सुन आयल छलियै। अब पार्टी भीतरके बहुते अंदरूनी बात सब छै, कुछ त्रुटि सब छै नेपाली कांग्रेस भीतर नहीं छै से बात नहीं, और वो पार्टियो सब में छै। अब नेपाली कांग्रेस अपने के बहुत सुधार कऽ के परिवर्तन कऽ के आयल छै। अब भविष्यमे ओहन किसिमके अवस्था सृजना होइ छै तऽ अवसर प्राप्त भऽ सकै छै, लेकिन विगतमे अवसर प्राप्त नहि हुअके कारण एगो हम की देखै छियै कि विगतमे मधेस आन्दोलनसँ लऽ कऽ विभिन्न अवस्था परिस्थितिके सृजना भेल छलियै, सद्भावके अभाव छलियै, आदमी सबके पलायनके अवस्था छलियै, जनतान्त्रिक गणतान्त्रिक माओवादीके अवस्था छलियै, माओवादीके जनयुद्ध छलियै। तऽ संगठन संरचनामे हमर जे भूमिका होबऽके चाही, तरुण दलके जिला अध्यक्ष भऽ कऽ अहाँके तरुण दलेके रूपमे हम काज केलियै माओवादीके मे, जनतान्त्रिक गणतान्त्रिकोके बेलामे अहाँके सबके समेटिके संगठन विस्तार करऽमे महत्वपूर्ण भूमिका कयली। मतलब अपने के बात सुनला पर हाँ विभेद भेलै पार्टी में जे हिसाब से अवस्था जेहन ठाव मिलऽ के चाही, जेहन एकटा मूल्यांकन होअ के चाही से नहि भेलै। लेकिन आब विशेष महाधिवेशन भऽ चुकला के बाद नेपाली कांग्रेस के नेतृत्व गगन थापा लग पहुँच गेला के बाद अहाँके के लगैया ई पार्टी नेपाली कांग्रेस जे अपने में लोकतांत्रिक नहीं देखल गेलैया नहीं, जाहि हिसाबसँ बहुते कैडर सब लम्बा समय लगानी रहलो पर हुनका सबके किनारा लगाओल गेलै, तऽ ओहन व्यक्ति सबके आब ई जे नया पार्टी बनलैया नया नेपाली कांग्रेस, तऽ आब ठीकसँ मूल्यांकन करतै से अपनेके लगैया? परिवर्तित भेलै पार्टी? पार्टी तऽ परिवर्तित भऽ के आयल है ने, आ विधि विधानमे रूपान्तरण भऽ के आयल छै, अहाँके विधियो विधानमे रूपान्तरण भऽ के आयल। नेपाली कांग्रेसके जे अभी विधान अभीके नेतृत्वमे जे निर्माण भेल छै ओहि विधानके अन्तर्गत पुरान होइ चाहे नया होइ, ओहि सिस्टमके अन्तर्गत जे औतै आपके अवसर प्राप्तिके जे से सिस्टम सब छै, जेना मतलब प्राइमरी इलेक्शन द्वारा अवसर प्रदान करैके हमर सुनके अभी विधानमे नया लागू कराबऽ जा रहल छै। 2 बेरके बादमे अहाँके प्रधानमंत्री नहि हुअके ओ नीति हमर सुनके आबि रहल छै। एहि लऽ कऽ विधान जे परिवर्तन भऽ कऽ जे आबि रहल छै ओहिमे पुरान होइ चाहे नया होइ, अपन योग्यता क्षमता सामर्थ्य अनुसार अहाँके कार्यकर्ता यदि ओकरा पर जे सिस्टम काल्हि तक नहि छलियै ओ सिस्टमके तहत यदि ओ कार्यकर्ता उपयुक्त मतलब अपने ई कहि रहल छी कि आब नेपाली कांग्रेस में योग्यता के कदर, योग्यता क्षमता सामर्थ्य के आधार सामर्थ्य के कदर कार्यकर्ता ओकरा स्वीकार करतै तऽ ओ अवसर प्राप्त करतै। अब सिस्टम से तरीका से पहिले की छलै कि अहाँके समूहगत राजनीतिके आधार पर अहाँके नेतृत्वके दबाव प्रभाव से जे अवसर प्राप्ति होइके जे सिस्टम सब छलियै, कुछ त्रुटि सब छलियै, ओकरा परिवर्तन भऽ कऽ अभी नेपाली कांग्रेस आयल छै। तऽ यही लऽ कऽ नहीं तो वो परिवर्तन के आभास तऽ इहे चुनाव के देखेते ने। चुनाव जेना चुनाव में जाहि हिसाब से उम्मीदवार सबके या कही उम्मीदवार सब बनाओल गेल छै, टिकट वितरण जे हिसाब से भेलै, जिनका जिनका सबके देल गेलै नहि, तऽ एकटा परिवर्तित कांग्रेस या कही नया कांग्रेस तऽ ओहन किसिम के देश भरि के बात हम कऽ रहल छी। तऽ टिकट वितरण जे हिसाब से भेलै तऽ केहन लगल अहाँके? सब ठीक छै? वास्तव में परिवर्तन भऽ के आयल जकाँ लगै छै? अभी जे टिकट वितरण भेलै, बहुते एहन दिग्गज नेता छै तिनका सब टिकट नहि देल गेलै, एकदम एकदम बहुते एहन नया छै तिनका सबके देल गेलै, एकदम जायज प्रश्न उठेलियै। बहुते एहनो होतै जेकरा सबके दिअ के चाही नहि देल गेलै, सेहो हेतै ने। 165 क्षेत्र में 106 गो नया चेहरा छै एम की। जब गगन थापा नेतृत्व में जे केंद्रीय समिति गठन भेल, अहाँके 106 गो नया चेहरा छथि, बाकी पुरान चेहरा छै। अहाँ ई कहि रहल छी कि 106 गो नया चेहरा गगन थापा के आदमी छै से कहि रहल छियै? नहीं नहीं नहीं, अभी तक कोनो टीमे नहीं छै। अभी तऽ नेपाली कांग्रेसमे छै। पहिले काल्हि तक समूहगत राजनीतिक छलियै, अभी नेपाली कांग्रेसमे छै। यही नीतिके हिसाब किताब से अहाँके अभी नेपाली कांग्रेसमे जते भी भ्रष्टाचारके आरोपित व्यक्ति सबके टिकट नहि देल गेल छै। अहाँके जते भी अहाँके आरोपित जनताके नजरमे अहाँके प्रश्नवाचक चिन्ह उठल, ओकर मुद्दा लागल, वा ओहन व्यक्ति सबके अभीके चुनावमे 165 क्षेत्रमे भ्रष्टाचारके जे प्रश्न उठल नेता सब छलियै, ओकरा अभी गगन के नेतृत्व वंचित कर देले। इहो तऽ आरोप लगे है ने। हाँ, अभी वंचित कर देले छै। पहिले शेरबहादुर देउवा रहे अध्यक्ष, सभापति रहे ने जी। आब गगन थापा सभापति भेला के बाद जेहे जेहे शेरबहादुर देउवा केलकै, जेना शेरबहादुर देउवा की करे, अपन आदमी के, अपन नहीं, अपन जे क्लोज है तिनका सबके टिकट दे दोसर के वंचित करे, चाहे कतबो वर्ष लगानी केने रहे ने, चाहे ओहि पार्टी में कतबो वर्ष लगानी केने रहे, तेहन सब सेहे चीज जेना अपने कहलियै कि 100 से बेसी व्यक्तिके एहन नया व्यक्तिके देलकै, ओ नया व्यक्ति जे छै ताहिमे अधिकतर गगन थापाके व्यक्ति छै, सेहो आरोप लगै छै ने। तऽ मतलब गगन थापामे शेरबहादुर देउवामे की फर्क रहि गेलै? तऽ अहाँके गगन थापाके मात्र व्यक्ति नहि छै, ओहिमे नेपाली कांग्रेस के व्यक्ति छै। पहिले हमरा सब ओ तऽ कहऽ के बात भेलै। नहीं, कहे के बात नहीं करबै। यथार्थ अहाँके मतलब देखब 165 चेहरा देखब, ओहिमे शेखर कोइराला के नजदीक भेल आदमी हुए, चाहे शेरबहादुर देउपा के नजदीक भेल आदमी हुए, है ना, चाहे मतलब जे हुए, प्रकाश शरण महत से लऽ कऽ नयन सिंह महत से लऽ कऽ अहाँके मतलब बहुते एहन आदमी सब छै जे कि मतलब समूहगत हिसाब से काल्हि के राजनीतिक में कोन नेता से नजदीक छलियै, समीप छलियै, ओ अलग प्रश्न छै। लेकिन आइ के दरमियान में यदि समग्र हिसाब से देखल जाय जे टिकट के जे वितरण भेल छै, ओहिमे हमसब की देख रहल छी कि एहिमे समूहगत हिसाब से केकरो अहाँके बाईपास कऽ के एकरा अवसर नहि देल जाय, से हिसाब से नहि छै। मतलब खाली अपने ई कहलियै हम की नैतिक पतन या भ्रष्टाचार, नीतिगत हिसाब से जे निर्णय भेलै, जेना भ्रष्टाचारी आरोप लगाएको व्यक्ति वाला टिकट न देना न देने, तऽ जते भी आरोपित अहाँ देख लिअ 165 आदमी में अहाँके आरोपित एकोटा व्यक्ति अहाँ नेपाली कांग्रेस जे विगत में आरोपित जे छलियै वा जकरा मुद्दा चलि रहल छलियै, जकरा मतलब प्रश्नवाचक चिन्ह उठल छै, ओ व्यक्ति सबके वंचित कयल गेलियै। और रहि गेलियै अहाँके मतलब की छै कि अभी के परिवेश वर्तमान समय में जे डिमांड, जे जनता के चाहना, युवा सबके जे मांग, ओहि हिसाब से युवा पुराना अनुभवियो लोक के लऽ कऽ अनुभवी दक्ष सारा आ नया जेनरेशन सारा चीज के समायोजन कऽ कऽ अहाँके मतलब हरेक वर्ग हरेक समुदाय के अहाँके लक्षित कऽ कऽ एगो नया दिशा नेपाली कांग्रेस दिअ के लागि अहाँके 165 क्षेत्र में अहाँके अभी के केंद्रीय नेपाली कांग्रेस के केंद्रीय समिति अहाँके टिकट वितरण कयल गेल छै। तऽ एहिमे जे विगत में नेपाली कांग्रेस में जे त्रुटि सब छलै ओकरा सुधार कऽ कऽ अब नेपाली कांग्रेस नहि जतै तऽ काल्हि के केंद्रीय समिति और आइ के केंद्रीय समिति में कुछ रूपांतरण नहीं भऽ सकै छै। यही लऽ कऽ अभी आइ अच्छा, जे रूपांतरण के बात अहाँ कऽ रहल छियै कि नेपाली कांग्रेस रूपांतरित भऽ कऽ आयल छै, आयल छै आ चुनाव में गेल छै, चुनाव में कूदि पड़ल छै, ओ रूपांतरण जनता बुझि रहल छै या जनता तऽ अखनो बुझि रहल छै कि नेपाली कांग्रेस है? जनता ई नहि कहि रहल छै कि नया नेपाली कांग्रेस है या गगन थापा नेतृत्वके नेपाली कांग्रेस है, ओना कऽ नहि देख रहल छै। अखनका जे देश भरिके माहौल जे देखल जाय, अपने देखल जेतै तऽ जनता ई कहि रहल छै नेपाली कांग्रेस है। एमाले के कहि रहल छै, नेकपा एमाले छै, ई सब पुरनका पार्टी छै। नया पार्टीके मौका दियौ, एकटा लहर तऽ चलि रहल छै ने। नेपाली कांग्रेस जे अभी आयल छै ने, सबसे नया पार्टीके रूपमे अपनेके परिवर्तित भऽ के आयल छै। पहिले हमरा सबके और नेपालमे की देखल गेलियै, एगो बात यदि विगत से लऽ कऽ अभी तक यदि अध्ययन कयल जाय तऽ ओहिमे नेपालमे लोकतंत्रके लागि, लोकतंत्रके अधिकार दिलाबऽके लागि जते अहाँके 2007 साल हुए चाहे 2017 साल से लऽ कऽ अहाँके जे राजा महेंद्र कूक केलकै, ओ कूक कयलाके बादमे 2036 सालके जनमत संग्रह, 37 सालके जनमत संग्रह, 46 सालके आंदोलन से लऽ कऽ अहाँके 62 63 में उठल आंदोलन, माओवादी जनयुद्ध से लऽ कऽ हरेक चीजके अहाँके नेतृत्वदायी भूमिका नेपाली कांग्रेस के नेतृत्वमे निर्वाह कऽ के आयल छै। बाँकी कोनो पार्टीके अवस्थामे नहि भेल छै। एगो बात। दोसर दो अहाँके संविधान सभाके जे निर्वाचन भेल यऽ, निर्वाचन भेलाके बादमे चारि चारि गो प्रधानमन्त्री अहाँके परिवर्तन भेल। देखल ओते अहाँके आंदोलन कऽ कऽ आयल 17,000 आदमीके मारिके आयल प्रचण्ड भेलियै प्रधानमन्त्री, सक्सेस नहि भेलियै। ओकर बाद अहाँके मतलब ई कथी माधव नेपाल बनल, झलनाथ खनाल भेल प्रधानमन्त्री, तैयो सक्सेस नहि भेल। लेकिन आरोप तऽ इहो लगै छलै। हमर कहैके तात्पर्य की छै कि बाबूराम भट्टराई भेल, ओहो कराबऽ नहि सकल। लास्टमे खिला राज रेग्मीके अध्यक्षतामे कयलाके बादमे जनता की महसूस केलकै? नहि, नेपालमे कोनो एहन शक्ति नहि छै नेपाली कांग्रेस बाहेक जे कि संविधान अहाँके मतलब सबके समेट कऽ सबके समायोजन कऽ कऽ अहाँके संविधान दऽ सकै छै। और नेपाली जनता अहाँके लार्जेस्ट पार्टीके रूपमे नेपाली कांग्रेसके जितेलकै। अभी ज्वलंत उदाहरण छै। और नेपाली कांग्रेसके नेतृत्वमे 2072 सालके संविधान सबके समायोजन कऽ के लेलकै। अभियो के परिस्थिति जे अपने अब तक हुनका उठैली है, पार्टी लंबा भऽ जेनाइ, जीत जेनाइ अलग बात भेलै। माओवादियो जीतल छलियै पहिले, नहि सम्भव भेलै। अभिये जे अहाँ जे आक्षेप लगबै छी जे लहर है, हमर कहैके तात्पर्य जे 2072 के संविधान निर्माण भेलै थलो संसद, ओहिमे आगि लागल। कोन शक्ति आगि लगेलकै? कारण जे संविधान के कार्यान्वयन करऽ वाला कार्यपालिका, ओकरा आगि लगलै कते? जे संविधान के धारा उपधारा के व्याख्या करे वाला न्यायपालिका में आगि लगलै कोन शक्ति? यही लऽ कऽ आगि तऽ हमर लगल कहैके ठीक है। तात्पर्य की छै, अपने जे उठेलियै आगि तऽ जेनजी आंदोलन के क्रम में लगलै नहीं, ठीक छै, लेकिन यही लऽ कऽ लेकिन अपने जे हाँ। उठेलहुँ तखन जे प्रश्न उठेलियै वही में हम जा रहल छी। हमर कहैके तात्पर्य एहिमे की छै कि अभी नेपाली जनता बहुत कॉन्शियस जनता छै। सारा नेपाल के विगत के अवस्था, हाल के अवस्था और नेपाली कांग्रेस जे परिवर्तन भऽ कऽ जे आयल छै, जन जन लोक जनै छै। और इहो नेपाली नागरिक जनता जनै छै, यदि नेपाली कांग्रेस यदि नेतृत्व में नहीं पहुँचतै तऽ विगत जेका सही निकास, जे संविधान अभी घायल भेल छै, जे उपलब्धि हमरा सुनके मिलल छै, जे संहिता हम सुन प्राप्त कैली मधेश आंदोलन के बाद अंतरिम संविधान में संशोधन करके जे संहिता प्राप्त कैली, जे उपलब्धि सब ओहिमे 8-9 गो जे उपलब्धि छै, ओ काल्हि केना धराइसी न भऽ जाय। अच्छा, अहाँके एकटा बात संहिता लगै कि नहि? अहाँके समाप्त न भऽ जाय। अहाँके एकटा यही बात लऽ लगै कि नहि? यही लऽ कऽ आम लोकतंत्रवादी शक्ति अहाँके नेपाली कांग्रेस में छै और नेपाली कांग्रेस के लहर अभी चलि रहल छै। अहाँके ई चीज लगै कि नहि, जेना जाहि हिसाबसँ अपने कहलियै कि बहुते लगानी केलकै, बहुत जतेक भी परिवर्तन भेलै देशमे तऽ ओहिमे नेतृत्वदायी भूमिका नेपाली कांग्रेसके रहलै, एकरा नकारल नहि जा सकै, एकरा नकारल नहि जा सकै, ठीक छै, बहुते योगदान छै। तऽ योगदान मात्रेके जस, मतलब जस मात्रे लेबै या अपजसके बात सब सेहो लेबै? अपजसो के बात लेबै, ओकरो भारी तऽ बकऽ पड़तै ने अहाँ सबके। जे त्रुटि है ओकरा स्वीकार कैला कि नेपाली कांग्रेस एहि देशमे 14 बेर सरकारके नेतृत्व कऽ चुकल छै आ बहुते बेर तक गठबंधनके सरकारमे सेहो रहि चुकल छै। रिसेंटली जे जेनजी आंदोलन भेलै ओहू क्रममे नेपाली कांग्रेस सरकारमे रहै, इवन गृहमंत्रिए रहै। तऽ जस मात्रे लेबै या एहि देशके दुरावस्थाके विषयमे से हमरा कारणसँ हम एहि देशमे सबसँ बेसी नेतृत्व कयली आ या हम अभिभावक रहली, ओही समयमे हमर घर बर्बाद भेल, हम समृद्धि स्थापित करऽ नहि सकली, फूसके घरके कोठाके घर बनाबऽ नहि सकली, तऽ एकर अपजस नेपाली कांग्रेस लेतै कि नहि? देखियौ, अबजस लेबै, नेपाली काङ्ग्रेस अबजस लेतै, आत्मसात करतै, जे त्रुटि भेल छै लेतै। अहाँके गठबन्धनके सरकार होए वा अहाँके जे जनताके जे मैंडेट नेपाली काङ्ग्रेसके स्थायी सरकारके रूपमे 5 वर्ष चलाबऽके लागि जोन जोन मैंडेट दिएके चाही से नहि पहुँचलाके कारण विभिन्न वैचारिक हिसाब किताब से विभाजित राजनीतिक दल सबके समायोजन कऽ कऽ लऽ जायके अवस्थाके सृजना भेलाके कारण और संविधान में अहाँके बहुते बात सब संशोधन करऽ के नेपाली कांग्रेस के इच्छा भेलो के बावजूद आ कुछ राजनीतिक दल फुल नहीं, तो स्टॉप नेपाली फुल कांग्रेस- फुल स्टॉप कमा तक संशोधन करऽ नहीं देबै। वही बहुमत नहीं पहुँचऽ के कारण, 2/3 बहुमत नहीं पहुँचऽ के कारण, दोसर राजनीतिक दल सब समर्थन नहीं कैला के कारण संविधान में जे अहाँके सही ट्रैक में नेपाल के लऽ जायके चाही, स्थिर सरकार दिलाबऽ के चाही, मिश्रित निर्वाचन प्रणाली के संदर्भ में वा संविधान संशोधन के संदर्भ में अहाँके नेपाली कांग्रेस के प्रतिनिधि सभा में गणपूरक संख्या न पहुँचला के कारण, जनता ले नहीं देला के कारण अहाँके मतलब वही हिसाब से कुछ त्रुटि सब भेल छै। ओहिमे स्थिर सरकार दिलाबऽ के लागि कते भी जगह पर गठबंधनों के आवश्यकता भेली। बारम्बार निर्वाचन में गेला के बाद में राष्ट्र के बहुत ही ढुकुटी सब समाप्त होते, लेकिन जे उद्देश्य से गठबंधन भेलिए जे नेपाल के निकास दिए के चाहिए, अहाँके सामाजिक क्षेत्र से लऽ कऽ आर्थिक से लऽ कऽ हरेक क्षेत्र, हरेक क्षेत्र, नीति नियम से लऽ कऽ संविधान संशोधन से लऽ कऽ एहन कानून से लऽ कऽ प्रदेश सरकार के अधिकार से लऽ कऽ सबसँ बेसी तऽ सब जिम्मेवार चीज नेपालीय कांग्रेस के हाँ, लिए पड़तै। लिए पर कैला कि 76 साल के इतिहास छै नेपाली कांग्रेस के, 2003 साल में स्थापना भेलै। ओकरा आत्मसात करै छी जनता जनार्दन। नेपाली कांग्रेस के जे प्रतिनिधि सभा में गणपूरक संख्या जे दिअ के चाही, स्थिर सरकार बनाबऽ के लागि जो मैंडेट दिअ के चाही, नहीं देला के कारण मिश्रित निर्वाचन प्रणाली के जे सिस्टम छै ओहि माध्यम से नहीं पहुँचला के कारण बहुत चीज नेपाली जनता के करऽ के इच्छा भेलो के बावजूद विभिन्न राजनीतिक दल घटक सबके अपन अपन इंटरेस्ट के कारण से फुलफिल नहीं भेलै, ओकरा स्वीकार करै छी। अहाँके भ्रष्टाचार के संदर्भ में, सुशासन के संदर्भ में, अहाँके मतलब बहुत किसिम के मतलब अहाँके सेवा के संदर्भ में, अहाँके ढिला सुस्ती के संदर्भ में, अहाँके मतलब कृषि मल खाद सिंचाई यावत समस्या सबके जेना मतलब राज्य द्वारा जेना मतलब परिचालन होबऽ के चाही, जे दिअ के चाही आ जे हिसाब से नीति निर्माण होबऽ के चाही, जे सेवा सुविधा अहाँके प्रत्येक वर्ग समुदाय के लक्षित कऽ के पहुँचऽ के चाही, ओहिमे अभाव भेल। अभाव भेलै कथी लए? नेपाली कांग्रेस अहाँके गणपूरक संख्या में प्रतिनिधि सभा में नहि पहुँचल छै। आब नेपाली कांग्रेस जेना अपने कहली कि परिवर्तित भऽ गेलै, आब नया नेपाली कांग्रेस बनि गेलै, ई तऽ कहऽ के बात है। यथार्थ बात छै कि ठीक कहै छै, के बात आब छै, यथार्थ ई बात छै। 10 अहाँके कतहु लगैए कि नहि लगैए कि नेपाली कांग्रेस अखन आबि कऽ कहि रहल छै हम परिवर्तित भेली, 10 वर्ष पहिले या 15 वर्ष पहिले परिवर्तित भऽ जायके छलैए तऽ विलम्ब भऽ कऽ परिवर्तित भेली से कहि कऽ अहाँ एकटा कैडर छै नेपाली कांग्रेसके, से आभास अपनेके होइए कि नहि होइए? देखियौ, नेपाली बहुत विलम्बसँ परिवर्तित भेल। नेपाली कांग्रेसमे अहाँके परिवर्तनके लागि 10 वर्ष जे कहली पहिले से आवाज बारम्बार उठि रहल छलै, नहि उठि रहल छलै से बात नहि, उठि रहल छै। सामर्थ्य क्षमता और कार्यकर्ता के मानसिकता ओहि हिसाब से परिवर्तित मानसिकता के विधि विधान अनुसार जे लऽ जायके चाही ओहिमे भेलियै, विलम्ब भेलियै, लेकिन जे शुरुएमे होबऽ के चाही ओ अहाँके विलम्ब के क्षति तऽ सब भोगलकै ने। हाँ, विलम्ब तऽ भेलियै, पार्टी तऽ भोगने होतै, देश के जनता भोगलकै। अब देश के जनता देश भोगलकै, देश भोगलकै। सबसे बड़का पैघ बात की छै कि देश भोगि रहल छै, कारण नेपाली कांग्रेस के बहुमत में अहाँके गणपूरक संख्या में नहीं पहुँचाले के कारण देश भोगि रहल छै। देश भोगि रहल छै, एकर मतलब नेपाली कांग्रेस सारा जिम्मेवारी छै से बात नहीं। नेपाली कांग्रेस प्रमुख जिम्मेवार नेपाली कांग्रेस के जनता कते मैंडेट दऽ कऽ पहुँचेलियै, की करऽ के लागि पहुँचेलियै। नेपाली कांग्रेस के मैंडेट यदि 2/3 रहितै तऽ संविधान के संशोधन करे के सवाल में, नियम नीति नीति नियम एहन कानून निर्माण करे के सवाल में, अहाँके स्थिर सरकार रहितै 5 वर्ष सब नेपाली कांग्रेस के ओहि सवाल में, तब नेपाली कांग्रेस द्वारा यदि त्रुटि भेल रहितै तऽ ओहिमे सारा दोष नेपाली कांग्रेस स्वीकार करतै। तऽ से अवस्था तऽ सबसँ बेसी दोष तऽ लेतै ने। हाँ, हाँ। सबसँ बेसी दोष लिअ पड़त ने। 72 साल से जे अहाँके निर्वाचन होइत एलियै 82 साल तक मे जनता जनार्दनो ओहिमे अहाँके मतलब जे फुलफिल कऽ कऽ नेपाली कांग्रेसके नेतृत्व दिअ के चाही से नहि देलाके कारण ओ पीड़ा जनतोके महसूस भेल। आ पुरनका पार्टी सब जे छै अब एम की हमरा लगैए नेपाली कांग्रेसके अहाँके पूरा नेपाल के नागरिक लोकतंत्रवादी पक्षधर, लोकतंत्र के लागि, ई संविधान के रक्षा करे के लागि, संहिता के मजबूत करे के लागि, प्रदेश सरकार और स्थानीय सरकार के अधिकार सम्पन्न बनावे के लागि अहाँके टोटल जते समस्या सब उठल छलै अब तक हुनका कहलियै कृषि से लऽ कऽ अहाँके जलवायु परिवर्तन, चूरे संरक्षण से लऽ कऽ अहाँके खाद मल, अहाँके सिंचाई पानी के हाहाकार छै, अहाँके विभिन्न किसिम के पोलिसी निर्माण करे के लागि अभी जे परिवर्तित भऽ कऽ नयाँ रूप लऽ कऽ, नयाँ चेहरा लऽ कऽ, नयाँ विचार लऽ कऽ, नयाँ नीति लऽ कऽ अहाँके युवा के, वृद्ध के, हरेक सेक्टर के आमूल परिवर्तन करऽ के एगो मास्टर प्लान लऽ कऽ जे अभी नेपाली कांग्रेस परिवर्तित भऽ कऽ आयल छै, अभी के समय में जे जनता जनार्दन 5 वर्ष के मात्र मैंडेट, बेसी नहीं 5 वर्ष के मात्र मैंडेट देते अहाँके। अच्छा, ई यात्रा, ई यात्रा, ई यात्रा नेपाली कांग्रेस की एम की देते तऽ 5 वर्ष के बाद में नेपाली जनता कहि नहीं सकै छै कि नेपाली कांग्रेस ई समस्या हमरा समाधान नहीं केलक, प्रश्न उठि नहीं सकै। अब एहि यात्रा के नेपाली कांग्रेस अखन चुनाव में छै। ई नेपाली कांग्रेस अपना के परिवर्तित तऽ कऽ लेलकै, आब परिवर्तित कहै छै ने, अखन तऽ कहै छै से ने देखतै जनता। आब तऽ आब तऽ चुनाव ठीक छै, पदाधिकारी परिवर्तन भेलै से हम कहि रहल छी, पार्टीके पदाधिकारी सब परिवर्तित भेलै। आब रहलै नेपाली कांग्रेसके व्यवहार परिवर्तन हेतै कि नहि हेतै, नेपाली कांग्रेस जनताके लेल काम करतै कि नहि करतै, ई तऽ आब ई चुनाव हेतै ताहिके बादके बादके बात है, ओ तऽ देखल जेतै बादमे। नहि, हम ई कहि रहल छी अहाँके अखनके अवस्थामे नेपाली कांग्रेस मात्रे नहि, पुरनका दल जतेक भी है सब पर विभिन्न किसिमके आक्षेप लगै छै। आ जे नया दल सब छै जे सब कहै छै कि अपनाके हम परिवर्तनकारी छी, ओ सब अखन एक चीज कही एकटा लहर एक चीज देखल जाइ छै। तऽ एहन अवस्थामे नेपाली कांग्रेस, नेपाली कांग्रेस केना कऽ एतऽ के जनता के विश्वास दिलौतै कि हम परिवर्तित भऽ गेल छी? बेसी उदाहरण हम नहि दिअ चाहै छी, एगो धनुषेके उदाहरण दियौ ने, यही के उदाहरण एगो दिया जाइ छै। नेपाली कांग्रेस जनते के लागि काज करऽ के लागि अहाँके 7 साल से आंदोलन कऽ कऽ सशस्त्र क्रांति कऽ कऽ जनता के अधिकार सम्पन्न विकास निर्माण से लऽ कऽ जीवन रूपांतरण से लऽ कऽ स्वास्थ्य शिक्षा से लऽ कऽ हरेक चीज में रूपांतरण करऽ के लागि नेपाली कांग्रेस लड़ैत अछि। नेपाली कांग्रेस कोनो मतलब से अब सत्ता प्राप्ति के लागि करऽ के हिसाब किताब से नहीं गेल। अहाँके जनकपुरके जगह विमानस्थल से लऽ कऽ कमला सिंचाई से लऽ कऽ अहाँके मतलब 16 साल में जे गवर्नमेंट बैठल गणेश मान सिंह अहाँके मतलब उद्घाटन करै छै, जे विमानस्थल होइ चाहे ओ होइ। अभी जे विकास निर्माणके देखबै तऽ अहाँके जनताके लागि 6 लेन रोडसँ लऽ कऽ अहाँके 4 लेन रोड हुए, आ चाहे मध्य प्रदेशके सप्तरीसँ लऽ कऽ अहाँके होलाकी सड़कसँ लऽ कऽ पुल पुलेसासँ लऽ कऽ मध्य प्रदेश सञ्जालसँ लऽ कऽ अन्तर्गृह परिक्रमा जे अहाँ 123 किलोमीटर छै नेपाली कांग्रेसके नीतिके अन्तर्गत रेड बुकमे अहाँ देखब केकर गवर्नमेंट छलियै के छलियै रेड बुकमे अहाँके हम झूठ नहि बाजि रहल छी, रिकॉर्ड देखाइत अहाँके रेड बुक देखाइत अहाँके योजना आयोगके तथ्यांक देखाइत कोन गवर्नमेंट छलियै, के मंत्री छलियै, के केना केलकै। जनकपुरेके जते सड़क नाला से लऽ कऽ अहाँके जते भी देखै छी जे जोड़क आइ धनुषा जिलामे जदुकुआ जाइ छलियै तऽ हम साइकिलमे जाय पड़ै छलियै, कते जगह पैदल जाय पड़ै छलियै, आइ 10-20 मिनटमे जदुकुआ पहुँच जाइ। से अवस्था हमरे जीवनमे हमरे देखल। नेविसंघके संगठन करैत जाइ छी ने बहुते जगह पर अहाँके साइकिलो हम नहि चलाबै छलियै, आड़ी पर दऽ कऽ चलऽ पड़ै छलियै, सेहो अवस्था हम यही जिलाके देखले छी। यही लऽ कऽ हमर कहैके तात्पर्य की छै कि ई जे नेपाली कांग्रेस सरकारमे गेलियै अहाँके विकास निर्माणसँ लऽ कऽ हरेक चीजमे रूपान्तरण भेलियै, स्वास्थ्य सेक्टरसँ लऽ कऽ अहाँके काल्हि तक यही नेपाली कांग्रेस, नेपाली कांग्रेस कुछो नहि केलकै। मानि अतेक लंबा लंबा यात्रा नेपाली कांग्रेस के अतेक बेर अतेक बेर सरकार के नेतृत्व केलकै, कुछो नहि केलकै से तऽ नहि कहि रहल, लेकिन जते करऽ सकतियै, जते करऽ सकतियै अहाँके समय सापेक्ष अनुसार नेपाली कांग्रेस केलकै जनता के लागि, लेकिन जनता के अपेक्षा अनुसार औरो अभी वर्तमान समय में जे समस्या सब उठल छै ओकरा जेना अहाँके मतलब निराकरण करऽ के चाही, रोजगारी के संदर्भ में भेलै, अहाँके बहुत समस्या सब छै। ओहिमे अहाँके ओहि तरीका से अहाँके पार्लियामेंटमे गणपूरक संख्या न पहुँचला के कारण, स्थिर सरकार नहि भेला के कारण, जनता के चाहना अनुसार रोजगारी हुए, चाहे कृषि हुए, खाद मल हुए, बिउ हुए, विकास निर्माण हुए, स्वास्थ्य हुए वा सामाजिक सुरक्षा हुए, विभिन्न किसिम के बात में अहाँके मतलब पार्लियामेंट में जे पहुँचक के जे गणपूरक संख्या से नहीं भेला के कारण अहाँके मतलब नहीं कर सकल। आब अहाँ सब आस करै छी कि गणपूरक संख्या पहुँच जाय, हाँ, अब बहुमत भऽ जाय। अच्छा, अब रूपांतरित भऽ कऽ आयल नेपाली कांग्रेस गगन के प्रधानमंत्रित्व में अभी जनता जागरूक भेल छै, गगनमय अहाँके देश भेल छै। यही लऽ कऽ नेपाली कांग्रेस पार्लियामेंट में अहाँके बहुमत द्वारा स्थिर सरकार 5 हुनका तऽ बरस पहाड़ अहाँके छोड़ि कऽ मधेश आबऽ पड़लै। 5 बरस अहाँके मतलब सभापति के पहाड़ छोड़ि कऽ मधेश आबऽ पड़लै। एकदम मधेश पूरा कांग्रेस में छलिए, बीच में हमर सुन के संबंध टूटि गेल छलिए मधेश से। मधेश के जे रूप से नेपाली कांग्रेस के चिन्ह कर चाहे ओ बिसरि गेल छलिए, बीच में कुछ त्रुटि भेल छलिए, बीच में कुछ अहाँके मतलब जादूगर सब आके नेपाली कांग्रेस के मधेश से दूरी कऽ देले छलिए। एहि लऽ कऽ हमर के सभापति मधेश जे 7 साल से लऽ कऽ लोकतंत्र के पक्षधर छलिए, नेपाली कांग्रेस के पक्षधर छलिए, मधेश के जे समस्या छलिए स्वामित्व के पहचान के प्रतिनिधित्व नेपाली के- कांग्रेस पर आरोप लगे छै ने, आरोप- मधेश के वोट बैंक के रूप में यूज कयल गेलै, वही तऽ तब ने मतदाता सब अलग भऽ गेल रहै, नहीं नहीं से बात नहीं, दूर भऽ गेल रहै। नहीं नहीं, ओकरा कुछ जादूगर सब अहाँके मधेश के जनता के भ्रमित कऽ देलकै, मधेश के जनता बुझि गेलियै। अब मधेश के पहचान हुए, स्वामित्व हुए, प्रतिनिधित्व हुए, अवसर के बात हुए, चाहे मधेश के विकास निर्माण के बात हुए, अब नेपाली कांग्रेस बाहेक दोसर कऽ नहीं सकै है, ई मधेश के बुझि गेलियै। आब अंत काल्हिओ मधेश नेपाली कांग्रेस के साथ चलिए, आई बीच में कुछ हमर सुन के तनी मनमुटाव भऽ गेल छलै, आ आइ पूरा मधेश नेपाली कांग्रेस के स्वीकार कऽ लेले छै और नेपालियो कांग्रेस मधेश के जे समस्या छै ओ समस्या के पहचान लेले छै और ओ सारा समस्या के नेपाली कांग्रेस समाधान करतै कह कऽ हमर सुनके सभापति गगन थापा सर्लाहीमे आके चुनाव लड़ि रहल छै, ओ जन जन में भेज रहल छै, मधेश के छोटका छोटका समस्या के ओ मतलब गहन कऽ रहल छै और इनका नेतृत्व में यदि 5 बरिस के सरकार गठन होत तऽ हमरा बुझाइ छै मधेश के टोटल समस्या आब अंत अहाँके दिशे चलि छियै। प्रश्नवाचक चिन्ह आब उठाबऽ एक सए के पैंसठ अवसर में प्राप्त नहि होतै। 165 में कतेक दावी कऽ रहल छी? 140 नेपाली कांग्रेस। नेपाली। आ जे लहर चलल तेकरा दिया कथी कहै छै? लहर कथी? लहर कोन लहरे हम नहि देख रहल छी, कतऽ कोन लहर देखै छी अहाँ? ई कथी के लहर देखै छी जकर पास में कोनो सिद्धांत नहीं छै, कोनो आदर्श नहीं छै, कोनो नीति नहीं छै? लहर कथी के लहर? परिवर्तन के लहर कथी के परिवर्तन? पुरनका सब देश के बर्बाद कोन केलकै, चीज के नया परिवर्तन? चाही से लहर छै ने। हाँ, तऽ अखन लहर कथी? संहिता खारिज करऽ वाला सबके संहिता खारिज करवा देबै। कहाँ कहै छै संहिता? खैर, बाबू, अहाँ सुनियौ ने, अहाँ वक्तव्य अहाँ सुनबे नहि केलियै। आ संहिता खारिज अही जे कऽ देबै। बालेन्द्र साह तऽ कहलकै संहिता खारिज कऽ देबै कहै छै, सिंह संहिता दरबार जला देबै, पक्षधर सिंह दरबार जला देबै, संहिता कहै छै, पक्ष में बात केलकै ने। कहाँ संहिता? यही आके बदल के काठमांडू में कथी बदल के संहिता खारिज होने पड़ता है, प्रतिनिधि सभा विघटन होने पड़ जाता है, संविधान से ऊपर उठ के प्रतिनिधि सभा के जे विघटन ओ तऽ तहिया करबै, प्रदेश सभा में जे सहभागिते नहि संविधान- जनौने रहै। नहीं, नहीं, नहि तऽ जे अपना संविधान- परिवर्तन केलकै, परिवर्तित तऽ नहीं, नहीं, केलकै ने। जे 2000 के 72 के सब संविधान जे स्वीकार नहीं करे छै, जे 2072 से उपलब्धि भेल संविधान के स्वीकार न कऽ कऽ अहाँके प्रतिनिधि सभा विघटन करबै छै, जे संविधान के तहत सरकार गठन नहीं करा कऽ अहाँके बाहरी असंवैधानिक हिसाब से सरकार गठन करबै छै, कोनो धारा के उपयुक्त होइए नहीं छै, ओ काल्हि किना जीत के जाय तऽ अहाँके ई संविधान रहत कि नहीं रहत से सोचियौ ने पहिले। यही लऽ कऽ सबसे प्रश्न, अहाँ कोन तहत ई सरकार बनेलियै, कोन तहत ई सरकार बनलियै, कोन आबै छै प्रतिनिधि सभा कथी लए अहाँके मतलब विघटन कयल गेलियै? यही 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 में संवाद द्वारा ए मतलब अहाँ जेनजी गिरजा आंदोलन के गिरजा जेनजी आंदोलन के मतलब महत्व नहि दऽ रहल छियै? नहीं, जेनजी आंदोलन के महत्व कथा, ओकरा भावना के महत्व दऽ रहल छै। जेनजी आंदोलन में जे घुसपैठिया जे छलियै ओकर महत्व नहि दे रहल छै। 23 गते के आंदोलन के स्वीकार कर रहल छै। 23 गते के आंदोलन के कथी ला उठल छलियै? प्रेस स्वतंत्रता के स्वतंत्रता के बात चलिए, अहाँके भ्रष्टाचार के बात जेनजी चलिए, आंदोलन भ्रष्टाचार के विरुद्ध बात चलिए, सुशासन कायम नहि कर सुशासन के सकल बात है, चलिए, अहाँके जे सरकार पुरनका विघटन- पार्टी सबसे देश में सुशासन सरकार कायम नहि कर विघटन- सकल के। सरकार विघटन के बाद तब ने सरकार विघटन के नया बाद शक्ति के नहि बात सब बढ़ल छै। प्रतिनिधि सभा विघटन के बाद नहि छलियै ओ आंदोलन में हमहूँ गेल छलियै, जगह माइती घर में हमहूँ पहुँचल छलियै, हमरो बेटा सब सहभागी भेल छलियै, काठमांडू में पढ़ै छै, हम जैविक कऽ के गेल छलियै। हमर कहै के तात्पर्य की छै, फेसबुक के जे सामाजिक संजाल के जे ब्लॉक छलियै वही संदर्भ से लऽ कऽ भ्रष्टाचार के संदर्भ में आके सुशासन के संदर्भ में जे उठल ओकरा सुनियोजित तरीका से जे रणनीति के तहत अहाँके 24 गते के घटना विभिन्न शक्ति सब समायोजन भऽ कऽ जे कयल गेलियै ओ दोसर पार्ट छै। ठीक छै। जेन जी आब एक सए आंदोलन एक सए एक पार्टी। 65 मे 140 अहाँ सब जितबै से दावी कऽ रहल छी। दावी। खैर, चुनाव के रिजल्ट एतै ताहिके बाद पता चलि जेतै की छै। ठीक छै, भेटब। हमरा विश्वास छै नेपाली जनता एम की कोनो अतिवादमे कोनो अथी भावनामे बहि कऽ नहि, विवेक पुरा कऽ लोकतंत्र बचाबऽके लागि, 2072 के संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक संविधान जोगाबऽके लागि नेपाली कांग्रेसके पूर्ण रूपसँ बहुमत दऽ कऽ संविधानमे भेल त्रुटि सबके समायोजन कऽ कऽ, सुधार कऽ कऽ, संशोधन कऽ कऽ आओर नेपालके जे समस्या सब छै और भ्रष्टाचार मुक्त नेपाल बनाबऽके लागि, अहाँके सुशासन कायम करऽके लागि और जे समस्या सब छै नेपाली कांग्रेसके नेतृत्वमे समाधान करऽके लागि एम की अहाँके बढ़िया मत से नेपाली कांग्रेस से पार्लियामेंट में जीते से अहाँके देत। विश्वास है। हम जी। विश्वस्त छी। जी, बहुत बहुत धन्यवाद अपने। बहुत बहुत धन्यवाद और सम्पूर्ण श्रोतागणके धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि नेपाली कांग्रेस के नेता प्रफुल्ल घिमिरे। आइ हुनकासँ समसामयिक राजनीतिक विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।